गेल। आब चलै दो नहीं भाई, रास्ता के नहीं भाई, एहन कोनो बात नहीं छै। लगमा के पावन धरती पर जग में एलखिन हँ। जगह पर आप पहुँचलहुँ हैं और अखन देखियो मंदिर कते नीक लागै छै। मंडप देखियो कते भव्य कते सुंदर लागि रहल छै। भीड़ आब बुझाइ छै, देखियो भीड़। ए रोड पर गाड़ी फंसि गेलै यौ सबटा, देखियो यौ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी लगमा, जतऽ भऽ रहल छै यज्ञ। एक दिन और गेल रही तऽ ओहि दिन दिन के वीडियो बनेने रही, आइ राति के वीडियो बनेबै, कियाकि लाइटिंग जे भेल रहै छै ने, लाइट सब जे लागल रहै छै ओ रातिए के देखाइ छै। और हम अहाँ सबके गछने हो रही, कहने हो रही जे एक दिन रातिमे जरूर जेबै, तऽ आब तऽ खत्म होइवला छै एक आध दिनमे। तऽ चलै छी लगमा, दूटा या तीनटा भैयारी संगे जेता, हम कहने छियनि, कियाकि हम असगरे जइयै या संगे जेता, गाड़ीमे पेट्रोल तऽ ओतबे खेतै। हँ, बड्डसँ बड्ड हेतनि तऽ भोजन भात अपना दिससँ करा देबनि की। तऽ चलू आब चलल जाय लगमा। तैयार भऽ जाइ छी, कुर्ता पहिर लै छी, इच्छा भेलै। ई छै अहाँके कुर्ता जे लाल वाला, ई हम एके दिन पहिरने रही, सियबेने रहियै तहिया। ई पूजे तूजामे पहिरे जोगरक छै कलर। आओर ई तऽ पैजामा तऽ उजरे रहै छै सबठाम। चलू तैयार होबऽ दिअ पहिले हमरा, तकर बाद। तऽ तैयार भऽ गेलहुँ हेँ आओर देख सकै छियै, ओ कहने रही जे इएह पहिरैके छै। तऽ आब हमसब लगमा जा रहल छी। जे सब जायवला छलाह है से लागै कि नहीं लगतै, नहि फिटकिरी फ्रीके धन्धा छै, तऽ एनाहे जा सकै छथि, एको रुपैआ खर्चा नहि हेतनि। आओर हम चाहितो नहि छियै जे हमरा रहै तकरो पाइ खर्चा होइ। छोट भाय सब छै, होलियो लग आयल छै, 4 आदमीके टीम छै। गौरवके तऽ फोन केलियै काल्हिसँ, तऽ एखन तक तैयार नहि भेल, पार लगलै 2 दिन लगलै तैयार है। चलू चलू बस, अहाँके तऽ मुँहे स्मार्ट है ने यौ, तैयार होके कोन काज। चला जाए ड्राइवरो अपने। हाँ तो तू कथी चश्मा लगा के हैरी पॉटर कथी बने? चश्मा खोल दिए हैं भैया, टोपी खलासी जना उल्टा के सीधा पहन। वीडियो में डिसिप्लिन ओना इनडिसिप्लिन। ओना अपन जेना रहू ठीक छै, जीवन छै, हंसी मजाक होइत रहै छै। एकरा अहाँ सब रसगुल्ले खाइत देखने में, पूजा करैत कहियो नहि देखने हेबै। नहि, हम धर्म स्थल पर अधिकतर अहाँ संगे गेल छी, जतऽ जतऽ अहाँ जाइत हैब। हम तैं पहिले कहैत रहै छी भाईजी लऽ चलब धर्मस्थल पर जायब तऽ ई जे खाली पूजा पाठ हमरा नहि रसगुल्ले में बदनाम नहि होय। नहीं नहीं, पूजा नहीं नहीं, पूजो पाठ करबाक चाही, सबके अपन अपन भक्ति यथा भक्ति। आब सनसना देबै हम। ओनाहे हमसब विलम्ब छी, आब बुझाइ कोनो बात नहि, डिस्कशन भऽ गेलै। गाँव घरमे ई सब होइत रहै छै कनि मनि। डीपर पर बड़ तामस उठै छै, कोनो ड्राइवर अहाँके सामने गाड़ी चलबैत रहत, ओकरा जे अहाँ डीपर देबै तऽ ओकरा नांगरे मिरचाइ जेना लागै छै। देखियौ ओकरो लागैत हेतै। एखन हम डीपर दै छलियनि हेँ जे रुकि जाउ रुकि जाउ, तऽ नहि रुकला तऽ जाम फँसि गेलै। एकदम सीधा रास्ता छै सिम्पल, तैयो जाम फँसि गेलै। ई हमसब अहाँके नाहर भगवतीपुर ई सबके आसपास छी एखन। एकर बाद समिया ढलान आओर ओकर बाद फेर लास्ट डे सेहो बतेने रही रूट केना छै, आइ फेर बता दै छी। एखन हम आइ कोठिया भराम कहियो एहि सबके आसपास छी। रातिके समय छै, रोड एकदम टनाटन छै, तऽ जल्दी पहुँचैके चांस बेसी छै, लेकिन ओतबो जल्दी नहि पहुँचैके छै। बुक आओर एतऽसँ दूटा रूट छै। अहाँ अगर राइट मारि लै छी, दहिना घुमि जायब तऽ अहाँ पहुँच जायब समिया ढलान एहि कात। और अगर अहाँ एहि कात सीधा निकलि गेलियै तऽ इहो हाईवेमे जेतै, और हम एहि देने जायब कियाकि आसान छै और सीधा छै, तऽ बेसी बढ़िआँ हाईवेमे जल्दी भेट जायत। कियाकि ड्राइव करै लए डिस्टेंस बेसी रहै कोनो मतलब नहि छै, रोड टनाटन हेबाक चाही। 4 लाइन छै, लऽ सकै छी। अगर एहि कात जेबै तऽ देख लियौ फुलपरास ई सब छै। रुकू मैप पर स्थिर करै छी परे। हाँ देखियौ फुलपरास और इम्हर सकरी दरभंगा, तऽ हमरा सबके इम्हरे जाके घूमैके छै। एतऽ सकरी 14 किलोमीटर छै, देख सकै छियै। और एतहिसँ घूमैके छै। कनि आगाँ भऽ गेलियै, फूलो फूलोमे गाड़ी बेसी स्पीड रहै। स्थान लग आबि गेलहुँ हेँ आओर फोन केलियनि हेँ ओतऽ जे हमर परिचित छथि हुनकासँ, तऽ कहला गाड़ी अहाँके 1 किलोमीटर आइ पाछू लगबऽ पड़त। देखै छियै जे 1 किलोमीटर पीछा लगबऽ करैए कि 3 किलोमीटर, कियाकि जाहि हिसाबसँ भीड़ उम्हरसँ आबि रहल छै हमरा बुझा रहलै भीड़ अजोधे रहैत हेतै आइ। बिदेश्वर स्थान पूरा टूटि फाटि गेलै मन्दिर, एखन हम नहि देखा पायब। बिदेश्वर स्थान पूरा टूटि गेल छै पूर्णतः। ये देखियौ ई बोर्ड। और अखन और आगू जाके छियै कि आइ तऽ पूरा अंदाजा है, ओहि दिन आयल रही तऽ रोड के आइ पूरा नॉलेज है। हाँ, यज्ञ लिखल है। हैया देखियौ ओहि दिन देखने रही ट्यूबलाइट सब जरै नहि छलै, आइ सबटा जरै छै। कियाकि रातिमे एलियै ने, दिनमे केना जरा देतै से सोचैवला बात छै। पूरा ट्यूबलाइट लागल छै कए किलोमीटर तक से। अब ट्यूबलाइट देखबा लागत तऽ आधा घंटा में बीत जायत। चलू, कह रहल छथिन जे अपन अपन कीमती सामान के रक्षा अपने करब, कमिटी जिम्मेवार नहीं है। बुझलियै अंकित? नहीं नहीं, सही बात है। हाँ, तऽ जूता तूता गाड़िए में खोलि लेब। नहीं नहीं, सही बात। 20 लाख गाड़ी छै, जूता खोलि आ मोबाइलो राखि लिहे, 1 लाख घटा देली, मोबाइलो राखि लिहे। नहीं, मोबाइल संग में राखब। हैं? पछिला वाला जेब में राखि लेबै। कुर्ता में पछिला देली कहिया से बोले रे? तऽ आगू में हाथे में राखब, के छीन लेतै? हाथ से तऽ नहीं हेतै छीनल। जहन छीन लै छै तकर बाद अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। की गोलू, अखन तऽ डीलिंगबाजी पैतरा ही ना दै नहीं नहीं छथिन। मणिकांत जी की नहीं देखी, हैं? दू खबरा आइला नहीं मोबाइल तोबाइल है, तकर बाद हमरा तोरे नहीं कोई पटना में चोरा लेने रहो। नहीं नहीं, हम चोरी नहीं भेल। कही तऽ जय महादेव। ए, चोरी हम बिसरि गेल रहियै। हम की कहलियै, देखियौ, हाथ से छीने के बाद हम दुकान पर आबि कऽ बिसरि गेली। बिसरि ओ छै ने, ताद में पार कऽ देलियै। पार भऽ गेलो हाथ ने, से छीन पार लेने भेलो ने इनडायरेक्टली। हाँ, ताहि दुआरे बेसी ओवर कॉन्फिडेंस में नहीं जाए। बा कुर्ता पहिर लगा देखियो ने बॉबी देओल। अरे ब्लू कलर के एकदम लॉर्ड बॉबी, लॉर्ड अंकित। नहीं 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 नहीं। चलल जाए, चलल जाए, मस्ती होइते रहै छै हमर सबके। अहिना लगमा पहुँचबै तऽ दूर बेसी छै ने। अखन अहाँके ऑटो वाला सब सेहो बढ़िआँ भाड़ामे कमाइत हेता, कियाकि बहुत लोग जाइ छथिन अबै छथिन, ताहि दुआरे तऽ ई अहाँके भीड़ बढ़िआँ छै एहिठाम। ताहि दुआरे पूरा लाइटिंग अहाँके बहुत बढ़िआँ। हमरा बुझाइ एखन 1 किलोमीटरसँ पाछू छी, लेकिन लाइटिंग अहाँके पूरा हमरा बुझाइ 2-3 किलोमीटरसँ कयल गेल छै। भव्य आयोजन जे कहै छै, पैसामे कटौती नहि कयल गेलैए कोनो तरहके। आओर सम्भवतः एहन यज्ञ हरदम भेनाइ सम्भव नहि छै, कियाकि देखियौ सीधा बात छै जे एतेक निष्ठो हेबाक चाही आओर एतेक पैसो हेबाक चाही, दुनू चीज। देखियौ पूरा कहबे केलहुँ हँ जे ऑटोवला सब भाड़ा एखन बढ़िआँ कमाइ देता। पूरा टेम्पू लागल छै। हमरो इएह खबर भेटलै जे गाड़ी अन्दर नहि लऽ जाय जायत। देखियौ ये पूरा ऑटो लागल है, तते लाइट मारै छै ने शीशा पर। देखियौ ये देखायल भाड़ा कमायल, जेना बस स्टैंड रहै तहिना कैप्ट रेलवे स्टेशन तहिना इहो सब छथि अपन जाय लए सब गोटा लागल। अहाँके पूरा रोड जाम है, तऽ आब हमसब गाड़ी कतौ लगायब आओर पैरे जायब, अब चाहे जते दूर पैरे जाय पड़े, पूरा रोड जाम छै। ए रोड पर गाड़ी फंसि गेलै यौ सबटा। देखियौ यौ, रुको, हम पाछुओ देखबै छी। देखियौ चारू कात जाम छै, जबरदस्त जाम छै, मतलब भयंकर जाम छै। कोई गोटा आयब तऽ ई सोचि कऽ आयब जे जाम जबरदस्त छै, ई एकदम तय छै जे जाम अहाँके भयंकर हैत, भयंकर जाम भेटत। देख सकै छियै जे जाम अलग लेवल छै। कखनो काल छूटै छै तऽ गाड़ी हम सनसना कऽ भगबै छी, लेकिन भगा कऽ की करबै। देखियौ छै, देखियौ गाड़ी अहाँके पार्किंग लए पेट्रोल पंप के इस्तेमाल कयल जा रहल छै। देखियौ हैया 50 रुपैआ पार्किंग। देखियौ हैया पूरा एते हमसब गाड़ी पार्क केलहुँ हँ, ई पार्किंग छै। एतऽसँ अहाँके लागल है पंडाल, अखन आगाँ जायके छै बहुत दूर, लेकिन पार्किंग पहिले करऽ पड़लै। अरे रुपए आदमी मदद के एहि दुआरे जे हम तऽ टाइम पर नहि पहुँच गए। अब चले जो नहीं भाई, रास्ता के कोनो बात नहीं छै, लगवा के बावन धरती पर जग में एलखिन हँ। कनि आबै काल में खोलि देबै, जाय काल में जाय दियौ। पैरे पैरे सफर शुरू केलहुँ हँ, की करब आ पैरे चले के छै, कते दूर से नहीं बुझल है, लेकिन चले के छै। हाँ, 2 किलोमीटर चले के छै पैरे, लंबा रास्ता जाके छै। यौ केहन मोन होइया पैरे चलऽ पड़ैया? मात्र 3 किलोमीटर पैरे चलऽ के छै, लेकिन पते नहीं चलै छै लंबा। मात्र हमरा 300 मीटर में माथ दुखाए लगैया। हमर बस चल। प्रणाम। नहीं तो हम बता के नहीं लिए। अंकित बता के अबितियै तहन। सबटा ब्लॉग में बढ़िया आ गया भाई। 8 बजे आयो, खत्म हो जाए, जल्दी चलू। बाकी हमर ब्लॉग में तो भेज जाता है, भेज जाना। सबटा वीडियो में आबि हट जा हट जा, दीदी सब अंकित आप इएह उपाय करऽ पड़त हमरा, माफी चाहै छी, मजबूरी है अंकित, मजबूरी छै ने। बजरंग बली मूर्ति के पास पहुंच जाओ, अहाँ के परिजन इंतजार कर रहल अछि। अनुषा कुमारी सकतपुर, अहाँ के परिजन बजरंग बली मूर्ति के पास इंतजार कर रहल अछि। पुनीता देवी सरसों पाही, पुनीता देवी। जगह पर आप पहुँचलहुँ हैं और अखन देखियो मंदिर कते नीक लागै छै। आप पहुँच गेलहुँ हैं तऽ आप कोई देखबो करत तऽ टेंशन नहीं है, मुँह खोलि लेलहुँ हैं। और देखियो भैया पूरा अंदर ई सब सबटा लऽ जायब। पहिले मंडपे चलब यौ। हाँ, पहिले मंडप। पहिले मंडप चलब, यज्ञ मंडप, तकर बाद मंदिर। तऽ ई अहाँके देखियो सुंदर, पहिले यज्ञ मंडप तहन मंदिर। भीड़ आप बुझाइ छै, देखियो भीड़। काल्हि ऐसा बेसी भीड़ रहे, लेकिन हम काल्हि आयल नहीं रही। रौजका भीड़ देख सकै छियै। फोन में कनि कम बुझाइत हैत, हम सब साइड लाइन पकड़ै छी। एहि लए तऽ हम आयल रही जे रातिमे जे मंडप के सुंदरता अहाँके देखा सकी, जे मंडप कते सुंदर छै। देखियो की भव्य मंडप लागि रहल छै। मंडप देखियो कते भव्य कते सुंदर लागि रहल छै। ओहि दिन हम दिनमे देखेने रही, लेकिन हम आइ रातिमे देखबै लए एलहुँ हेँ। ओहि लए बस एही टा लए हम एलहुँ हेँ 50 किलोमीटर के सफर तय कऽ कऽ, जे मंडप अहाँ सबके रातिके दृश्य देखा सकी। और ई लाइटिंग ताइटिंग झमाझम, बीचमे नहि जाइ छियै कि लोक चिन्ह जायत तऽ फेर टाइम लागि जायत। बुझाइते नहि छै जे खर के मंडप रहे, से शानदार लाइटिंग कयल गेल छै। हम इएह देखै लए आयल रहियै और हमरा एकदम मोन खुश भऽ गेल देख कऽ। शानदार शानदार जानदार एकदम। और लग चलै छी, देखियौ।